गे माय, गे माय। बौआ ये कैला तू एना पिता गेले? नहीं पसंद भेल बौआ? कथी भेल बहिन? आगे कह तो, उ लड़का है कि बुढ़वा है? ऐसे बेसी बूढ़ नहीं भेटला हैं? अपना कर लेना चाहिए हीरो सनक, हमरा कर दिले बुढ़वा। जा कौन नहीं है। एकरा नहीं पसंद भेलैया। ए my, हीरा है हीरा, अहाँ की बुझबी ओकरा बारे में अभी? आइए ओकर घर दुआर के बारे में कह दियो कनिका, माई के नहीं जानकारी होते। बहुत अच्छा घर दुआर है, पैसा वाला आदमी है ये मम्मी। आइए माई, पैसा दो दो के हम चाटबै, तू ही कहता जोड़ीदारे नहीं मिलते तो बुढ़वा सब की करो बियाह को के? आई कहू त यार के दुनू के जोड़ी कर। सुन। हाँ। अब तो नटंकी नहीं कर, समझ ले। हाँ। ई बच्चा सन के खेल अभी नहीं खेल, कही रहल छी बियाह कर ले तो जिंदगी सवार जतौ। कत्ता ए। ध्यान हो गया। माई। हाँ। बियाह कर खून में ने सब एहने घेहुना पसारी रहे, मन होई होती भीतरे भीतरे बियाह कर ले छी। हो कॉले ने बियाह हो, बढ़िया है, पढ़ल लिखल है तो ओहने पढ़ते पढ़ते भऽ गेलै। हे my गे। हाँ। ओकरा से अच्छा है घर वाला एकरा नहीं भेटतौ। नहीं भेटतै। कहै छै बियाह कर ले, नहीं होना तो। अच्छा ठीक है, कर लेबे। चलू कह दै छी, मान गेलै। हाँ, चल। कहबे करतै, केना नहीं कहतै। नाम लली हमर बियाह होतै। जा झूलते है, एक कुर्सी दियो ना माई। हैया हैया या बैठते नहीं। अहाँके बहिन मानल? हे मान गेलै। मान बियाह गेलै। कर ले। हमर बियाह होतै। देखै छै माई हमर कते खुश है। बियाह होतै। अइये बैठू ना। हैं, अइये बैठिए। हाँ। हाँ। बैठू। हमरा ससुराल में जाड़ा महीना में कुर्सी के घूरा ताप ले है, ओहि दुआरे कुर्सी सब निहट गेल है। ए जाड़ अभी तो घूरा ताप ले है। हाँ। आ गर्मी अभी तो फिर ठोक के बना ले। हाँ, हाँ, हाँ। बड़ी नीमन है अहाँके नैहरा यौ। इहो मजाक के करत रही गे हैया माई। कुर्सी बड़ चिकन है, बैठू ना। सारू। हाँ। बैठू। बैठू बैठू। दीदी, आब तऽ अहाँ हमर दीदी भेली ने। आ, ना। बैठू दीदी, बैठू। बैठ बैठ। हाँ। गे कोनो चीज खाय ला नहीं देबी? चाह चाह चाह, मेहमान आबे तऽ चाह पीबऽ पड़े। तो हम ही लबै छी, हम ही आनि दै छी। तो यानी बैठ बतियो अपन दमाद से, हम अबै छियै चाय बने। तू अभी अइले, अभी जेबे बना। चुप ना, बतियो। कते संस्कारी कनिया तोहर। हाँ, बड़ बात बुझी है। हे हमरा जे है ना, हाँ, घर दुआर सब है। ए, आ बाप माय है बा? बाप माय? हाँ। नहीं, हरिद्वार गेलै। ए तीर्थ धाम? हाँ, से उम्हरे रह गेलै। मरि गेलै? ओ गंगा में कनो दहा गेलै। ओ, अच्छा ठीक है, अहाँके तऽ आब खाली असगरे छी अहाँ? असगरे छियै, पूरा घर में 4 गो कोठली है। हाँ। तऽ माय अकेले है भाई में कोई नहीं, तै पर कहै छी अहाँके बाते नहीं तब बुझै छी। ठीके है, ओ असगरे रानी रहतै, ठीके है। आब दियौ, आब मानि गेल है, अतै। मान गेलै ना? हाँ। हे बड़ सुंदर है। बड़ ची हमर बेटी है, बड़ चिकन, बड़ संस्कारी है, ओहन सुंदर अहाँके कतऽ भेटत? हाँ। वाह आबै है। व्याह व्याह चोटोटी भाई। ये मारलक है रे। हाँ, अपनो के जमाना रहो भाग। ये ये रुको नहीं है, रुको ना। ये नहीं दीदी, हम आप नहीं करबे। दीदी हम नहीं बियाह करबे यार। हम नहीं बियाह करबे। करे ले नहीं कहै छी, अथी अथी अथी। नहीं दीदी, हम गोर लगै छी, हम नहीं करब आ बियाह। हम गोर लगै छी। सुनू ना। हाँ, सुनू ना। कहू। हम अहाँ से बियाह करब। नहीं, अहाँ दुनू दीदी। गोरा से। नहीं, हम दीदी कहै छी हम बियाह नहीं सुनू ना, करब। हमरा अंगना में एगो मर्दबा आयल है, बुझलियै? हाँ। उ मर्दबा के जाओ अहाँ सब दवाई कर देब। दवाई करऽ पड़ता? हाँ। आ तब ककरा से हम बियाह करब ने से बाद में फरिछेबै। हम तऽ दीदी मलहम लगा देबै एकरा, सार के देखियौ मारिते मारिते उल्टा बान्ह बान्हि के लए जेबै। सुन ना, हम ओहि बाटे जाइ छी, बुझलियै? हाँ। अहाँ सब ओहि बाटे जाउ। हेतै, जाउ। चलू। सुनू ना, मारि पीट के चटनी उठा। एकरा तऽ आइ बड मारि मारबै। बुझलियै? हाँ, हाँ। जाउ। ए आब हमर काम बनि गेलै। अपन काम बनता भाड़ में जाय जनता। ई बुटवार से हम बियाह करै छी कान। ई कतऽ गेलै गे बहिन? अबैत होतौ। दोस्त। हाँ। अहाँ तऽ तनिया ले ताय बनबै यौ। हुआ वाला छलियै ने? एकदम बुझाइ देना हिल दे दुला देल। हाँ। अहाँ तऽ बहिन तऽ एहने बनबाबै ने। हमर बहिन हमरो से अच्छा बनबै हो। एहिमे छलियै खुआ आ उ जे बनायत तऽ मलाई रहतै। आय। ये चुप, अहाँ दुनू के मजाक बड चले। चलू घरे तब कहै छी अहाँके। या ये दैया हमर घर वाला है ये। बहिन एने ये बैठ तू। लोंदे में बैठा देलकै, दूध दूधी लगे यार। ये कर दुनू के जोड़ी कते अच्छा लोग है। आई गया हमर घर वाला बड़ नीमन है ना ये घर वाला। देखियौ माय, नहीं कहलियै हम गेहूं ना पसारने छला कनी छला कात में। हम तो पहिना ही बुझ गेल छलियै एकर मन में लड्डू फूटे है, नौटंकी करत छलै या। देखियौ ना पूले गोले कैला छुबै छी? हाथ छुबै कहन बियाह के बाद तो ही कहब ना। गुदगुदी लगे यार। ये कते नीक मुंह कान छै गे, देखी तो। देखी ना तू, हम कथी देखिए? आइए दाढ़ी कटलिए। आइए अहाँ के दाढ़ियो भ गेल रहे? निकल जाए है। ई हम कहै छै बच्चे है। हमरा दोस्त के तो देखी ना। यते टाटा मोछ दाढ़ी है। हमहू नहीं कटबी तो ओहने होते। हम नहीं कटाबी, एहने बना लेब, नीमन लगै छै। अहाँके नीमन लागत? ई हाँ ठीक है, नहीं कटबी बियाह में। हाँ एने दाढ़ी लऽ के आयब। बियाह में तो पूरा हीरो जाइत आब बन के की है। गे दीदी हैं, बियाह से पहले अते बज लेबै तो लोग हमरा नीक कहतै। कैला ने नीक कहतै? हैं, जमाना कतऽ से कतऽ गेलै ने। ये से बात है। नीता। हाँ या चोर छै ना? हाँ या चोर। हाँ 5000 टका जे पैकेट में से निकालने रहे जेबी में से। हाँ आज चोरा के यह भाग रहे चाय दुकान में। हाँ यह चीज। हाँ हम कहाँ केकरो पाइ चोरे लिए? कथी हम चोरे लिए? देखिए दोस्त, देखी तो केना कही। देखी तो देखी तो देखी तो 5000 टका कखनी चोरे ली तो तोरा। देखी के सब है? देखी देखी मार देलक दोस्त। ई चोर है। हाँ चोर है। की कह 5000 टका परस में से। ओ बाबा हमने केकरो चोरे लिया? हां भोर बच्चा हमने केकरो चोरे लिया? आ गया यह चोर जमाई छलो, यह खोजने चलो यौ। अहाँ त हमर नाक कटा देब। हे हमर दोस्त हुआ नहीं, हम आइ तक नहीं मना कहियो देख लियो ओकरा चोरी। एहने चोर आदमी संगे संगत रखै छी। नहीं नहीं एगो बात कहू त जीजा जी, आदमी के कहू चीर के देखै है हैं, करैला छियै केहन है नहीं है साली। अब आ केहन चोर के ले लिया खोज के। हे my, हमरा नहीं विश्वास होय से उ चोरी केने होते। अहाँ के संगते एहन रहैय। आ खूब मजा लगले ना my. आ गया। हाँ ई हंसै छै। आ तू ही ना त कहने छलियै। ए त कैला ने कहू गे बुढ़बा जरा बियाह करबा। ये लभई एते मेहनत से खोज एनिया तू, एते मेहनत से खोजने छलियो वो तोरा ला हैं, ओहने काम कैले हा। देखियौ माय, देखियौ हमरे बुढ़बक बनबे छलियै दुनू मतार बेटी मिल के। उ चोर नहीं है? नहीं उ चोर। बेचारा के कते मार लगल गे। लभई ई छोरी। अब एकरा ला कहियो नहीं खोजब। अब वो अपने खोज लेती, छोड़ दे दाई। भगौरी आदमी है ई, छोड़ दे। अब वो अपने बर खोती, वो अपने करती, छोड़ दे। अब हम नहीं खोजबै। उहे हम बेइज्जती होला, हम लड़का खोजब अहाँ ला। हम कथी करू, कते नीमन भेट गेल छलियै, आ फंसा देलकै ओकरा। उ दुनू छोरा कते मारि मार देलकै, जो न देखियै चोरा दियै। छोड़ू, खाय ले ला, चलू, भूखो चल, लागल खाना खा लागल।